भरि पेट खैबै, भरि पेट खैबै। झूला ललवा के बाप मर गेलै। अब तक गांव में भोज होतै, अब तक गांव में भोज जगतै। झूला ललवा के बाप मर गेलै। जजमान, कल्ले कनै छी? ठाकुर जी, की कहू, दुनिया से बाबू तो चलि गेलै। कनो दिन दुनिया चलते छै नहीं। के एहि दुनिया में रहल एलै हन? आइ ने काल्हि तऽ सबके जेबाक छै। से तो बात ठीके कहै छै ठाकुर जी, एक ना एक दिन ई दुनिया से सबके जेबाक है। लेकिन जे गति से हमर घर वाला के मृत्यु भेल, भगवान करे ओहन गति केकरो नहीं हो, केकरो नहीं। एक साल में हुनकर बीमारी में ततेक नहीं पार लगलै की कहू, पूरा गांव से हम कर्जा महाजन रहले छी, पूरा गांव से। अब तो हम ई चिंता में छी कि हुनकर क्रियाक्रम कोना कऽ हम करबै, कतऽ से करबै क्रियाक्रम हुनकर, कतऽ से। मलकाइन, अहाँ घबराइ कथी लए छी? अरे, अपन गांव के 10 गो समाज के लोक जब बैसतै ने तऽ उचिते कोनो निर्णय निकालतै। घबराउ ने अहाँ। से तऽ समाज के लोक हेतै, तेकर बादे पता लगतै कि ओ सब की फैसला लै छथि, की फैसला। मनसुखा बाबू आ जोगिंदर बाबू, अपने लोग के पता छै कि कहाँ जा रहल छियै? कतऽ जा रहल छियै? अरे, अपने लोगन जा रहल छियै जूना ललबा के जे बाप मरि गेलै, ओकरा श्राद्ध के की केना हेतै क्रियाक्रम, भोज भात केना की हेतै, ओकरे लिस्ट बनाबे ने जा रहल छियै। आँय, क्या साँझ भोज करतै, की केना करतै, कोन चाउर के भात करतै, कोन दालि आनतै, क्या कुंटल दही आनतै, ओहि आरके लिस्ट बनेबै ने यौ। क्या कुंटल दूध के दही पौरेतै, कियाकि अपना सब भेलियै गाँव के मेन मंजन भेलियै, मंजन छड़ीदार भेलियै। आँय, की केना होइ है गाँव में, समाज में की केना होइ है, सब अपने सब ने लिस्ट बनबै छै यौ। हाँ यौ, मगर ओ बात तऽ ठीक यऽ, मगर झूना ललबा के खाए के उपाय नहि छै, चार पे खर नहि छै, तऽ भोज तीन साँझ केना करतै यौ? है, केना करतै? है, अहाँ जे ओहिमे तू तू मेना तू तू मेना करै छियै। अरे, जतऽ से एतै ततऽ से ओकरा भोज करे पड़तै, बुझलियै कि नहि? ओहि लए ओकरा धूर धूर किया ने बेचे पड़ै, इंच इंच किया ने बेचे पड़ै, लेकिन बेचबा के ओकरा से भोज लेबै यौ, भोज लेबै। समाज में खाइ छै तऽ भोज नहि देतै यौ? हाँ, उहे ना है। अरे, जतऽ से एतै ततऽ से दै पड़तै ओकरा, अगर नहि देतै तऽ गाँव से बेला देल जेतै। ये कोनो पहिला बेर बैसार में जा रहल छियै? आँय, गाँव में जते को बैसार भेलै सब बैसार में गेल छियै। आ सब आ बैसार सब में इएह बैसार में फैसला इएह उठल फैसला छै कब हाँ। कि भाई जकर खाइ छी तकरा खिबै पड़तौ, खिबै पड़तौ, चाहे चाहे- जतऽ से दीही, हाँ। जमीन जथा बेच के दीही, चाहे घेरारी बेच के दीही, लेकिन भोज तऽ करिए पड़तौ। हाँ। की यौ? हाँ यौ। अपना सब जे कहबै से मानैये पड़तै यौ चुनालाल बाबू। केना ने मानतै? कह दादी, कह दादी, कह दादी, ई बताइए कह, तोरा एगो बात मालूम छौ? की बात रे बौआ? कहलियो जुना ललबा के जे बाप मरलै, हाँ, ओकरे आइ बैसार छै। आइए बैसार छै? हाँ। देखलियै जोगिंदर काका के, मनसुखा काका के, चुनालाल काका के ओकरा अंगना दिशा जाइत, आ भरि गांव के लोको गेले हन। आइ रे बौआ, कई साँझ के भोज जगलै हा? से तऽ नहि सुनलियै हन, चल ना ओकरे अंगना सुनब, देखै छी की सब फैसला लै है गांव घर के चल, लोक देखै सब। छी जाके। चल। हाँ, चल बौआ रे। हाँ। कहलियौ कि तू अपना नानी गाँव फोन कऽ दही, सब भोज खाय ला चलि अयतौ। कऽ देबै फोन, चल ना पहिले। आ हमहूँ अपना नैहरा फोन कऽ दै छियै, बुझली? हाँ। सब भोज खाय ला चलि अयतै, किया कि पाँच साँझ चूल्हा नहीं जलतै, ताहि दुआरे। आ कहलियै कि की? की फैसला करे है ओहिके बाद देखल जेतै। अगर कहतै कि नहीं भोज चकतै तो ओते जाके बेटवा दाही सैया दाही कह के आइबै। चल ना रे, चल चल चल। धीरे ओइ नैनटा के जान तो भ के तू आगे आगे एला हन कि माय के बजेबै या त हैं? तोरा दुआरे हम तऽ बैसल रहू रहू, सबटा काम काज छोड़ि के आयल छी, बुझला कि ना बुझला? ठीक छै काका, बजा के आनि दै छी। जो माय के बजने। ठीक छै मैं। बाप के आयल हुआ आगे आगे कर ले आयल छल आगे आगे। गगना घर में घुसे आयल छै, कनिको चिंता छै कि पांच गो समाज के बैठल के हन। एक एकटा ओहन ओहन लोक होइ छै जकरा भोज करे के मोने नहि होइ छै। है केना नहि करतै भोज, खाली आबै तऽ दियौ, तकर बाद ओकरा बतबै छियै ने हम। हेलो कन्या, हेलो। हाँ। बैसू बैसू, जुटा के बैसू। बौआ जा, एक लोटा जल लाबा, लाबा जल, कुर्रा करब कनी पान खेने छलहुँ। बैसू बैसू जुटा के। कहलहुँ कनिया, ई ठौना बल पर कते देर बैसब? अरे ठंडी छै, ठौना दुखाय लगत अहाँके। एना करू कि पीढ़ी अहाँके दै छी हम। पीढ़ी कहाँ छै? पीढ़ी कतऽ छै? आइया या पीढ़ी भेट गेलै। आलू आलू उठाओ उठाओ, बैसू बैसू, पीढ़ी पर बैसू, जुबता के बैसू, जुबता के। कियाकि हमरा सबके समय लगतै कनि बात विचार करैमे, बुझलियै कि नहि बुझलियै? अरे लिस्ट बनतै, जे बात रहतै से बाजल जेतै, ओहिमे तऽ समय लगबे करतै कनिया। यौ चुनालाल बाबू, कम से कम अहाँ तऽ कुर्सी पर बैठू, कोन काज में फसल छी? अहाँ जे कहै छै कोन काज में फसल छी, कोन काज में फसल छी, हम फालतू में थोड़बे ओतऽ बैसल छियै कि काजे के बात कहि रहल छियै यौ? हैं? लिस्ट बनल अहाँ बुते। हेयौ अहाँ कहबै तहन ने बनेबै। काका। अच्छा अच्छा। हैया लिअ पे। अनला? हाँ। लाबा लाबा। ला ला हटाबा। कहलहुँ जोगिंदर बाबू। हाँ कहू। देखियौ तऽ नाक पर किछु गिरल छै की? हाँ यौ, सिंदूर गिरल है। तऽ पोछू ने, हटाउ हटाउ। धरफड़ में की कहै छी केलियै ने चानन, सएह सिंदूर गिर गेल हेतै। भऽ जाइ छै ओना। आय। तब चुनालाल बाबू, आब आगा के की कार्यक्रम से से कहियो ना। या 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 इएह आगा के कार्यक्रम, जे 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 बात रहतै से बात किया ने बाजबै? आइ किया ने बाजबै? कनिया कहलहुँ आगा के की तैयारी केने छियै, की केना हेतै भोज भात? समाज बाबू, हम की तैयारी करबै, की तैयारी करबै? ई सब तऽ जानते छथिन कि एक साल से हमर घर वाला बीमार छलखिन, उनके इलाज बारी में गांव घर से हम कर्जा उठा उठा के उनका इलाज करेलिए, लेकिन तैयो हमर घर वाला नहीं भेज पेलखिन, तैयो ई दुनिया छोड़ के चल गेलखिन। अपना जनता में की नहीं हम के लिए बहुत कर्जा भऽ गेला और ई सब भोज भात के कहै छथिन, तो भोज भात हम कहाँ से करबै, कहाँ से भोज भात करबै? हम ठहरलो गरीब आदमी, कहाँ से करबे भोज भात? हाय, ई बात जे बाजब तऽ हम उठि खड़ा है बात, सब गोटा चलि जायब, चलि जायब दरवाजा पर से। गरीब आदमी, गरीब आदमी करै छी। हाय हाय, ये 5 करोड़ भोजन करै छियै ने ये। हाय, 5 हाथ वस्त्र पहिरै छियै ना, पहिरै छियै ना। जब 5 करोड़ भोजन करै ला पाइया, जब 5 हाथ के वस्त्र पहिरै ला पाइया, हाय, तो गौवा के भोज के बतैला पाइ नहीं है अहाँके, नहीं है। शांत चोलालाल बाबू शांत, एक तऽ दुखियारी छै से मरलै हन, आराम से बजियौ, आराम से। है की आराम से बाजू, की आराम से बाजू, इतना ने बात करैया हमरा तऽ बीपी हाई भऽ जाइ, बीपी हाई भऽ जाइ। कनिया देखू, अहाँके घबराइके कोनो बात नहि छै, बुझलियै कि नहि? हम सब भेलहुँ समाज सुधारक, समाजके लऽ कऽ चललहुँ, बुझलियै कि नहि? चाहे गरीबहा रहै, चाहे मतबरहा रहै, चाहे छोटका रहै, चाहे बड़का रहै, सबके मिला जुला के लऽ के चललहुँ। देखू कनिया, हम सब कोनो भी फैसला करब अहाँके हिते के लेल करब, बुझलहुँ कि नहि? ओ नहि तो समाज में हमरा सबके, हमरा तीनू गोटा के त्रिदेव नाम से जानै छी, त्रिदेव नाम से, ब्रह्मा विष्णु महेश। आ हम सब कोनो भी फैसला करै छियै तऽ ओहि सरवा के मानै पड़ै छै, आ नहि मानलक तऽ ओकरा सोझे समाज से, गाँव से एकदम बाहर कऽ देलहुँ। भात पानि सब बाहर दै छियै अहाँ सब। तऽ समाज बाबू कोनो फैसला करथिन तऽ हमर घरक स्थिति देखे के करथिन, देखे के। अरे कनिया अहाँ कनको घबराउ नहि, अरे मनसुखा बाबू छै ना, हिसाबे किताब से एक लिस्ट बनतै, अहाँ नहि चिंता करू। मनसुखा बाबू। हाँ, चुनाव बाबू। कहलियन कि बात भऽ गेलै, कै साँझ के भोज छै। अखन कहाँ भेलै बमापुर वाली कोनो बात, कहाँ भेलै? बढ़िया केलहुँ अहूँ चलि एलहुँ। अरे अहूँ उचित बात बाजि सकै छी, किया तऽ अहूँ समाजे के लोक छी, आ ओतबे नहि, अहाँ तऽ हिनकर अपन दियाद भेलियै। आँय कहलो चुनालाल बाबू, इच्छा रहता हिनकर अपन दियाद छै यौ, तैयो केस नहि कटल के। देखियौ यौ। एकदम सही बात कहै छियै यौ, एकदम सही बात कहै छियै। अरे छोड़ा, एना सुन, तू तऽ अपन दियाद छलही हिनकर, तोरा तऽ केस कटबैके चाही ने रौ। आँय तू किया ने केस कटेलही? ओ कक्का, ओनाहितो एकरा घर से हमरा सागा भाती बंद है, एहि दुआरे एकरा श्यामे हम नौकस नहि करबेलियै हन, कियाकि हम दियादी तौर पे नहि एलियै हन भोज भात लै लए, सामाजिक तौर पे एलियै हन लै लए। ओ से बात छौ। हाँ। और सब घरी में सागा भाती बंद छे, और भोज के नाम पता सबसे आगू भ के एलो हाँ। ऐ कनिया, खुआइले छी त खाइ छी, एनाही नहि खाइ छी, बुझलियै ना? बमा वाली शांत रहू अहाँ, अतः दियादी झगड़ा नहीं करू, बुझलहुँ कि नहीं? अतः समाज के आदमी बैसल छै, जे राय मशरा हेतै से निकालबै हमसब। आँय? बर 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 बाजने छी तखन से। मनसुखा बाबू। हाँ चुनालाल बाबू, की सब कहियौ। लिस्ट में लिखने छियै बताउ। हयो चावल लिखलो हन बासमती 5 कुंटल। 5 कुंटल? हाँ। देखू। 5 कुंटल चावल, हाथे चावल। देखू कन्या, अहाँ घबराउ नहीं, अरे हम छियै ना, हम सब अहाँ के अपन आदमी छी, अरे कखनो डूबे के कोशिश नहीं करब, सही बुझलहुँ बात, कि नहीं? सही बात। देखू मनसुखा बाबू, हाँ। 5 कुंटल जे लिखलिए हन, हाँ, हाँ। तो 5 कुंटल चावल काट के 3.5 कुंटल लिख दियो, हटाओ। आइयो। चुनालाल बाबू, आइ। 3.5 कुंटल जे चावल लिखेलिए, भात अहीं जुमेबै, भात घटतै नहीं? अरे घटतै केना, हमरा पर छोड़ि दिअ ना। हाँ, हमर पचकलहा बटवा जे छै ओहि लऽ कऽ हम भात परसि देबै, सबके पूरा देबै, चिंता नहीं करू। आगे आगे लिस्ट बताउ। हाँ, तऽ अहाँ 3.5 कुंटल तऽ लिख देलहुँ हन। हाँ। आब दालि पर आबू। दालि पर बताउ। हाँ, राहड़ दालि लिखलहुँ हन 100 के जी। ओ 100 के जी राहड़ दालि, मतलब 1 कुंटल। हाँ, हाँ। 1 कुंटल राहड़ दालि लिखी। हाँ, हाँ। 1 कुंटल। 1 कुंटल राहड़ दालि? 1 कुंटल कहाँ से हम ला के देबै हिनका सबके? कनिया, कनिया अहाँ चिंता किया करै छी, अहाँ कनको घबराउ नहि। अरे हम सब कथी ले छियै एतऽ बैसल? सही बात, सही। देखू, 1 क्विंटल कथी ले लिखलियै? बेचारी गरीब आदमी छै, एकरा कथी ले डूबै छियै? ई तऽ की अपने चाहै बेचारी छियै साक्षर चुनालाल नहि छै। बाबू, की चाहै छियै अहाँ? सब चीज में कटौती करबै? हम तऽ कहलहुँ 1 क्विंटल में से अहाँ 20 किलो काटि दियौ, 80 किलो लिखू। 20 किलो काटि दिअ? हाँ, चलू लिअ, अहाँ कहै छियै तऽ हम काटि देलियै 80 किलो। देखियौ, ओकर बचवा के मुंह देखै छी, ताहि दुआरे हमरा माया लागि जाइए, बुझलहुँ? अच्छा। घोपना के देखै छियै केना केने है। तऽ अहाँ रहबै तऽ चिंता के की बात आगे छै? बता। अरे, सब्जी में क्या गो रंग के सब्जी लिखलिए? वएह अहाँ से हम पूछे वाला छलहुँ कि क्या प्रकार के सब्जी रहतै। अरे बुझक, एहिमे पूछे वाला कोन बात छै? आँय, अरे पांच वेराइटी के तरकारी रहै दह। पांच भेराइटी? पांच वेराइटी के तरकारी? अरे बढ़िया रहतै ना? हाँ, थै थै भऽ जेतै। जे चलि एलै हन ओ तऽ चलबे करतै। पांच किया प्रकार नहि, के किया सब्जी नहि, किया बने। नहि? हाँ। अरे हम तऽ कहलहुँ मनसुखा बाबू, एगो और सब्जी एकरा में बढ़ा दियौ। कोन सब्जी? अरे मटर पनीर के। से किया? मटर पनीर के सब्जी? अरे से किया? आँय, बेचारा एकर श्याम मरबा के मरले, एगो लाल गुलाब बेटा के छोड़ के गेले हन। आँय, ई बेचारा कमेतै खटेतै तऽ दिन दुगुना राति चौगुना केने रहतै। अहाँ की बुझै छियै? समाज बाबू, मटर पनीर के सब्जी बनेथिन? कोनो हमरा घर में मूड़न या शादी बियाह छै? अरे मरनी हरनी के भोज छै, और कोना कह हम करब सैला हम झकै छी, और ई सब पकवान पर पकवान, पकवान पर पकवान फर फरमेने जाइ छथिन। ओते हमरा बुते होते क्याल? देखू कनिया, देखियौ, समाज तऽ सब दिन आयत नहि खाइ लए। आँय, एक दिन आयत समाज खाइ लए, एक दिन खा कऽ अपन चलि जायत। चुनालाल बाबू, सब्जी में जे जेना करब, लेकिन कढ़ी बड़ी नहीं छूटबाक चाही। कढ़ी बड़ी, सही बात, कढ़ी बड़ी लिखने छियै। हाँ, ओ तऽ लिखने छै सकरौरी। सबसे मेन चीज भेलै सकरौरी। हाँ, हाँ, ज्यादातर लोग सब खोजे भोज में सकरौरी। अरे छोड़ू मनसुखा बाबू, सकरौरी, बड़ी आ दही, अरे हर भोज में तऽ ई तऽ चलते छै। आँय, एहिमे लिस्ट में की जोड़े के जरूरी हाय छै? केना छोड़ देतै? सब चीज में तऽ कटौती करबे केलकै है, कम से कम यही में तऽ रह दियौ। आहा बमा पुरवाली, हम एकदम सब छियै। सही कहै अरे छथिन। सब किछु देतै, बड़ी देतै, सकरौरी देतै, दही तऽ देबे करतै, बुझलियै कि नहि? एहि सबमे कहै वाला बात आ ई कोनो नहि नहि। दही छुलका के, अरे थम्मा रहके चाही दही कि मारते दीवार पे चिपक जेतै, तेहन दही रहके चाही। एते आ बात बढ़िया नहि वाला दही हेबाक चाही चुनालाल बाबू। हाँ। हाँ यौ, एते बात नहि कहियौ ई बेचारी के, और अहाँ सब मन नहि घबराइयौ, बुझलहुँ कि नहि? सोझे टोटल बतैयौ, कते खर्चा पड़ि जेतै भोज में? टोटल खर्चा? हाँ। टोटल खर्चा भऽ गेलै भोज में कुल मिला के भऽ गेल अहाँके 5.5 लाख रुपया। 5.5 लाख? 5.5 लाख रुपया? समझ बाबू, ई की कहै छथिन? 5.5 लाख रुपया भोज में खर्च होता है? कोन बेसी भेलै 5.5 कोन लाख बेसी रुपया? भऽ गेलै? बुझल बुझल। समझ बाबू, की है, एगो गरीब के उजारे पर लागल छथिन। हाय, गरीब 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 केने छी अहाँ तखन से। तो की करिए, की कहिए हिनका हम? अरे कहाँ बेसी खर्चा अहाँके पड़ल है? 5.5 लाख के तऽ पड़लै। यौ चुनालाल बाबू, ई कन कन के धन बढ़ाबै है, बुझलियै ना? कथी धन एकरा बढ़ाबै? पास पाई के कमी नहीं है। अरे चुपू चुपू, हम सब छियै। अरे पैसा कौड़ी नहि तऽ जर जमीन के कागज लाबो ने, हम ई सब दऽ दै छियै पैसा। अरे आहा बौआ, बौआ, तू शांत रहना। उ सब कथी लए हम सब दिअ? बड़ा ऐसा सब हेतै। सब हेतै, सब हेतै। अरे हम तऽ एहि के चिंता में छी कि हमर घर वाला के क्रियाक्रम कोना होत। एगो बेटा या, एकरा केना के पोसब पालब, की करब, कोना पढ़ायब लिखायब, देश दुनिया हमरा सबके कोना चलत, एहि सोच में रहै छी। और ये सब कहै छथिन 5-5.5 लाख रुपया भोज में खर्च होता है। नहीं समझ बाबू, अते हमरा से नहीं भऽ पेते। अरे बड़ से बड़ होते पांच गो समाज के बैठा के हाथ धोआ देबे हम। ऐ, अहाँ ज्यादा कबलती बतियाब हमरा ना, ज्यादा कबलती बतियाब ये। अरे यहाँ से बेसी पढ़ल लिखल तऽ बैसल छी, बुझलियै कि नहीं? बुड़बक नहीं समझियौ समाज के, बुड़बक। पुरना जमाना के मैट्रिक केने छियै हम, पुरना जमाना के। आ पाँच गो के हाथ धुआ देबै छुआ छन कला। ई हम नहीं होय देबै। भोज करतै तभी एकरा रहे देबै समाज में, नहीं तऽ एकरा समाज से निकालऽ पड़तै। है, निकाल देबै बमापुर वाली। अगर भोज नहीं देते तऽ गाँव से निकाल देबै, भात पानि बारि देबै। सही बात छै। गांव घर के जे रीति रिवाज छै, एहिके अनुसार अहाँके चलऽ पड़त ने। ई कोनो नया बात छै जे अहींटा भोज भात करै छी, हैं? अरे ये कौन रीति रिवाज, कौन रीति रिवाज? है, जैसा कि अहाँ तऽ बजबे नहि करू। छी। अयो चुनालाल बाबू, हाँ। घाव घाव कथी ला करै छी? अरे 5.5 लाख रुपया हम दऽ दै छियै आ सब भार हम उठा लै छियै। कहू। हैया लिया लिया मनसुखा भाई तऽ सबटा भार उठेबे केलक अहाँके। अब लिया, अब कोन चीज के चिंता यऽ अहाँके? आब तऽ चिंता नहि ने। बाबू, एने आउ। की कहै छी? कहावत नहीं है, लड़ले जर आ पेट फुल्ला दियो, मरले जरले उड़सलन भेलै ओकर। अहाँ किया भार उठेबै यौ? हाये बम्मापुर वाली, ये हमरे नाम है मनसुखा झुनझुन वाला। 5.5 लाख रुपया तऽ देबै तऽ ओहि ला हम कुछ सोचने छियै ने। अहाँ आगे आगे देखते जइयौ की करै छियै। शांत रहू, अहाँके दिमाग नहि यऽ। यौ मनसुखा बाबू कहाँ चलि गेलहुँ? बैसू ने, बैसू ने। अरे की केना हेतै बात विचार करू ने जल्दी सँ। की सब केना जब हेतै? भार उठबै छियै तहन कथी के चिंता छै? चुनालाल बाबू, हिनका से पूछियौ ई तैयार छै कि नहि? अरे तैयार केना नहि हेतै? हेतै तैयार, हेतै तैयार। राजी वाह। छियै ने? अरे राजी नहि हेतौ तऽ ठोट पकड़ के भगा देबै गाँव से। अरे किया नहि दुनिया, राजी हेतै? शांत रह, अहाँ ज्यादा सोचू नहि। चलू की केना कहै छी? कहिया यहाँ सबटा सामान गिरा देबै? साँझ में गिरवा दियौ ने। अभी हम एके फोन बेर करै अहाँ छी। पिकअप लऽ जाओ बाजार। हाँ। आ बाजार से सबटा अरे पिकअप में भरि समिति के में सबटा- फोन कर देबै, समिति में बहुते जान पहचान है। एक बार फोन करबै आ 250 एगो ट्रक चलि एतै सीधा सब चीज के। जे अहाँ सबके उचित लगे वएह काज करू। हाँ। बुझलियै ने? अच्छा अच्छा, धीरे धीरे हेतै बात अरे विचार हेतै। दंगल भोज होतै, दंगल। हाँ, हाँ। एहि गांव के नाम रोशन भऽ जेतै। बेचारा से बात तऽ ठीक कहै छियै ओकर अहाँ, सैंयो मनसुखा जे बाबू। मरलै ओकरो आत्मा के शांति मिलतै। हाँ। कहतै हन ओ की नाम लेतै हमर मरनी में एते भोज केलक। अन्ना नहि कानियो खींचियो, बुझलियै ने? खुशी खुशी भोज भात करू, कल्ला खिचला से की थोड़ी कहै ला चाहै छियै मनसुखा बाबू, बाजू। अरे की कहू, अरे हम तऽ कहिए देलहुँ जे काम क्रिया में जतेक पैसा लागतै, भोज भात में जतेक सामान लागतै, उ तऽ हम अपना जिम्मे उठाए लेलहुँ। बदले में हिनका कहि दियौ कि घर घरारी छोड़ि देतै। घर घरारी छोड़ि देतै? हे की बात कहै छथिन समाज बाबू? अरे हम घर द्वार छोड़ि कऽ हम कहाँ जेबै? नहीं टा धिया पुता लऽ कऽ कतऽ भटकऽ जेबै हम? केहन बात करै छथिन? एकटा भोज के कारण हमरा घर द्वार त्यागऽ पड़तै? आँय? घर द्वार। अरे कतऽ जायब? हे, देखियौ जोगिंदर बाबू के पास में पंचायत भवन के चाबी हेबे छै। हिनका कहै छियै ओ पंचायत भवन के रूम खाली कऽ देतै, साफ सुथरा कऽ देतै, ओतै ओछरा बिछा के यहाँ रहब दुनू माय बेटा। अहाँ ई की बात बाजि रहल छी? ई तऽ हमर अपन दियाद भेलै, अपन खून भेलै। अच्छा। आँय, हमर बथनिया कहै जे घरी काज अयतै। आओ। आँय, बा माल जाल बनेबे करे, इहो दुनू माय बेटा ओतऽ पर रहतै। आइ, आइ, हमरा लिअ। कोनो दिक्कत नहीं है, हमर अपन खून है, अपन दियाद है हमर। अलिया। अच्छा। दियादो सहयोगी मिले गेल। हमरा नहीं चाही ओहन दियाद के सहारा, नहीं चाही सहयोग। आँय, जे कि एकटा भोज के कारण हमरा अपन घर द्वार छोड़ाबै छै, बथानी पे कहै छै रहै ला। और की भरोसा हिनकर कि सब दिन हमरा रह देतै? हाय, तऽ दस यहाँ दिन लगतै। समाज में के भोज नहीं खिएबै? भरि गाँव के लोग के भोज खेले तऽ भोज नहीं ओकरा खिएबै? हमरा बुते भोज भात नहीं होतै क्याल। हाय, नहीं है तऽ समाज से घर बाहर निकल जाओ। समाज से बाहर निकलू समाज से बाहर निकालू एकरा दुनू बाहर भाई निकालू, के। निकालू, समाज बाहर। से बाहर। ई की बाजै छै समाज बाबू, की बाजि रहल छी? ए मंगरुआ, तू मुंह की ताके छै? अगर घर से बोरिया बिस्तर जे है एकर सबटा निकाल के फेंक आ घर में ताला लगा। ठीक है। ताला लगा। खबरदार जे हमरा घर में कोई घुसे के कोशिश केले, खबरदार। ठीक छै, हिनका सबके भोज चाही ना? हाँ, भोज खाय के भोज छै ना? चाही। तऽ देबै हिनका सबके भोज, हम देबै, सबके खुएबै, जे खेथिन 200 300 सबटा खिएबै हम। ओहि के लेल हमरा भीखे किया नहि मांगऽ पड़े, लेकिन भीखो मांगि कऽ हिनका सबके भोज खिएबै। आ भेलै ने मुद्दा वाली बात कहै ने। सुनलियै मनसुखा बाबू? सब सुनि गेलहुँ। जोगिंदर बाबू अहाँ सुनलियै? एकदम सुनलियै यौ चुनालाल बाबू। बाप रे बाप, अपना सैं के क्रिया करम आ भोज करतै भीख मांगि के। आँय, अरे हमहूँ देखै छियौ भीख में 5.5 लाख रुपया कतऽ से पूरै छौ। आँय। यौ चुनालाल बाबू, कुछो कऽ के भोज खियाबू। हाँ। नहि, हमर के भोज खाइ से भोज मतलब तऽ छै। खैबे करबै हमसब। आखिर में ई मौगी हमरा पैर पर नहि गिरल तऽ फेर हमरा कहत पैर पर गिर के एकर नाक रगड़े पड़तै। आ हमहूँ देख लै छियै केना भीख मांगि के 5.5 चलू लाख यौ रुपया चुनालाल पुराबै। बाबू, अरे कहावत चलू, छै कि चलू। धोकरक मार धोकरे रंग जाइ छै। हाय, चलू। होबे करतै, चलू। मनसुखा बाबू की माथा पर हाथ दऽ के झक मारै छी की झक मारै छी अरे एहिमे हमर की कसूर यऽ हम तऽ सोचलियै कि एहि मौगीके सामाजिक स्तरमे बढ़िआँ जकाँ फंसा दियै अकर घर घेरारी सबटा लिखवा दैतहुँ अहाँ नाम से आँय आ भोज भात बढ़िआँ जकाँ खैतहुँ ठाठ से लेकिन मौगी चतुरी कयल गेल। यौ चूना लाल बाबू चिंता किया करै छी घुरि फिर के अपने सब लौते। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा पैसा न कौड़ी है पैसा न कौड़ी है पानी कौन पिलाएगा हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। आज तक अब तक जिसे अपना थमाना आज उसी ने मेरा सब कुछ छीना आज तक अब तक जिसे अपना थमाना आज उसी ने मेरा सब कुछ छीना नींद नहीं आए रे मुझको नींद नहीं आए रे मुझको कौन बताएगा हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। हो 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 आ, आ, आ। तमाम गांव वाला के हम सब सूचित कर रहल छी कि चौरापट्टी वाली के भात पानि बारि देल जेतै। हाँ। आ गांव से ओकरा निकालि देल जेतै। एहि दुआरे कि चौरापट्टी वाली के घर वाला मरलै हन तऽ ओ भोज दै नहि छै, ताहि दुआरे ओकरा गांव से निकालि देल जेतै। बुझलियै? एकदम भात पानि समाज से ओकरा बारि देल जेतै। हाँ हाँ समाज एतबे में हम रहै के कहै कोनो छी, अधिकार नहि छै अगर जे हुनका। चौरापट्टी वाली कुछ कहे तो ओकरा बात में नहीं आबै के छै। सही बुझलहुँ? बात है चुनार बाबू, सही चलू बात। सब ध्यान और अगला रखिए। टोल में हम कह दै छी। हाँ चलू। गाँव से बारल देते ओकरा। हे भगवान, गाँवे गाँवे घूम के हम भीख मंगला, सबके सामने जाकर हाथ फैलेला, तैयो ओतबे पैसा भेल। ओतबे पैसा से की हम क्रियाक्रम करबै और की हुनका सबके भोज भात के देबै, केना की करू? ने केना एते एते भोज भात धूमधाम से केना? आँय, केना हेतै? आँय, केना हेतै? की सोचलियै हँ? की करबै यार? अब हमरा आर के पास ओते समय नहीं रहल हन। गांव वाला सब समाज सब अब एकेटा नियाकरण केलक हन कि यहाँ के गांव से भात पानि बारि देल जेतै आ गांव से एते तक कि गांव से बाहर कयल जेतै। बुझलहुँ? बाबू, ई की कहै छथिन? अपना तरफ से तो हम पूरा कोशिश केलिए कि भोज भात हम करू, लेकिन हमरा से पैसा नहीं जुट पेले। अरे एगो दूगो पैसा नहीं छै तऽ अहाँ जुटा लेबै। 5.5 लाख रुपैआ कतऽ से लेबै? एगो दूगो रुपैआ है तो कोई भीख में दऽ देत? ते दुआरे जे मनसुखा बाबू कहलक हन से मान लिया। मनसुखा बाबू पर जो बजे है वहां पर अटल रहू, नहीं तो अहाँ के समाज से निकाल दिया जाए। हाँ, पहले ही समझा दै छी। मनसुखा बाबू तऽ अहाँके सबटा जिम्मा तऽ लेलिए छै। कहने है कल हम सबटा भोज भात में जते खर्चा लगतै हम दै ला तैयार छियै। जब तैयार छथिन उ। एकदम से हम तऽ मना करबे नहि कर जइयो चुनालाल बाबू, ई आगे हेथिन तब ना। बुझाय ना की विचार या मन में? अगर ये बात पर अटल छी तब तक गांव में रहियो देब पंचायत भवन में, आ नहीं अगर ये बात पर नहीं सक्षम छी तो यहाँ के गांव से निकाल देल जाए। नहीं कहती ये नहीं अगर करू हमरा समाज गांव से बाबू, निकाल ये नहीं। देथिन तो हम अपन बच्चा लग के कतऽ जा, एकर भविष्य तक खराब भऽ जेतै। कतऽ करबै एकरा हम? अरे कतऽ जायब, पंचायत भवन में रहब, कहब तो हम चाबी दऽ देब अहाँके। दऽ दियौ चाबी, ओतऽ पर घेरारी कोनो खाली बेटा कर रहतै, मनसुखा दऽ बाबू दियौ के दऽ चाबी। दियौ। हटाओ हटाओ अहाँ के पंचायत भवन के चाबी अगर सोचू दियौ। ने, सोचू ने, जते सोचबै एते तकलीफ हैत अहाँके। चलू चलू, बात फैसला भऽ गेलै। बाबा मगरवा घर में ताला मार। अगर इनकर जे बैग बैग सब है कनी निकाल के दऽ दऽ। निकाल दे। ताला मार। आ घर में ताला मारा मारा मारा। हमरा से पंचायत भवन चल। हमरा घर में ताला नहीं मारो, हमरा घर से बेघर नहीं करू, ताला नहीं नहीं करू हमरा घर। चलू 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 चलू, इकलू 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 अंगना से इकलू। हमरा हमर अरे घर से चलू ना, अरे कोनो खाली करो, दिक्कत खाली नहीं, करो। चलू ना। अरे निकाल रे बउआ, निकाल। बस सामान दऽ दही। चलू बच्चा लग के कतऽ जा, चलू कतऽ जा? कतऽ जायब? जतऽ अरे लऽ के जाइ कतौ छी ततऽ अहाँके जायब। दिक्कत नहीं है। अरे यहाँ पंचायत भवन में लऽ जाइ छथुन चुनालाल बाबू, हम लऽ जाइ छी पंचायत भवन। आ जाके कनी सेटलमेंट करा दियौ पंचायत भवन जाउ। चलू, अहाँ घबराउ नहीं, चलू ना। 1 महीना होय 2 महीना है, जते दिन रह के मन है तते दिन रहब। चलू चल चल चल। मैं की कर दिया? चलू आओ आओ हमरा कर संगे। बहिना, चलू कनिया, अपन चलू। घर में जाके रहू। अब हमरा सबके काम क्रिया कर दिया, भोज भात के जे भी चीज है। अरे चलू ना, जाओ, चलू जाओ, ना, जाओ, जाओ, देरी जाओ। किया करै छी? चलू निकालू निकालू। पंचायत भवन में अहाँके कोनो चीज के दिक्कत नहीं हैत। चलू। अरे कोनो चीज के चिंता अहाँ नहीं करू, घबराउ नहीं। अरे समाज कथी ले है कन, यह सब उबारे द्वारा है ना। जब बुरा वक्त में समाज नहीं साथ देत तो कहिया साथ देत अहाँके? नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बता। दर्शक बंधु देख लेलिए, यह अपन समाज के असली रूप छै। अखनो भी समाज में एहि तरह के प्रथा चलैत आबि रहले हन। जी हाँ, अखनो भी जेकरा पाई कौड़ी छै से तो खूब बढ़िया से भोज भात कऽ लै छै, लेकिन जे गरीब व्यक्ति छै गाँव में, जे लाचार व्यक्ति छै, जे भोज करऽ में असमर्थ रहै छै, लेकिन गाँव के किछु बीच के एहि तरह के व्यक्ति रहै छै, ओ ततेक दबाव दै छथिन कि घर घरारी तक बिकवा दै छै, लेकिन कहै छै भोज करैए पड़तै। अहाँ सब कमेंट में जरूर लिखब कि बात ई उचित छै, मृत्यु भोज बंद हेबाक चाही कि नहि। अहाँ सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब। आ दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल है ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करब। जे फेसबुक पेज है मैथिली कॉमेडी ढोरबा, ओकरा अपने सब फॉलो करब और निक निक वीडियो देखैत रहब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।